बुढ़िया तऽ कतहुसँ नहि अबी देखते तऽ बाप रे बाप। जल्दी जल्दी धुआँ भगा दै छी, कहीं जे ई बुढ़िया देख लेलकै तऽ बाप रे बाप, घरमे घरमे तऽ बुझाइए बिना सलाइ बारले आगि लागि जेतै। कखनी सबटा काम चलल हम करबै आ तब एकरा हम टाइम पर खाय लए देबै गरम गरम चीज। ताबे कनि रस रस अङ्गनो घर बढ़ि लेत तऽ नहि हेतियै। गैया गैया की भौकै छै घरमे? की भौकै छै घरमे? धुइयाँ उड़ै छै कनिया, कथी के धुइयाँ? माये घर ने पर मच्छर भऽ गेली की। हाँ। आ डेंगू मलेरिया फैल रहल है तऽ अंडा के कैरेट छली जला देने। मुल्क धुइयाँ जेना उड़ै छै, भौकै छै जेना लगै छै। हाँ, अंडा के कैरेट कैरेट छली जला देने। देखै छियै जेना लगै छै बीड़ी के गमक धुइयाँ। नहीं नहीं, अंडा के कैरेट महकै ओहने रहै गमकै। अहाँ बी पीछे ने माये एते दरे बुझाइ अहाँके। ए हम जे पियै छियै ताहिसँ लगै छै जे हमरा ओहने धुइयाँ। तब ई काम सब कए लेतऽ कनि तऽ नहि हेतियै? हेतै जाइ छी। हम दुआरि पर छलियै, हेतै। आब हम भनसा करबै, कुल्हा हेतै, सब खाना पकाबै छी। सब चीज करबै तऽ तोरा गरम गरम चीज देबऽ भकुआले हेतै खाइ माय, लए। हेतै। हेतै कखनी गरम गरम चीज भकुआले खेतै? भकुआले गरम गरम चीज कामो जे ओरिया के रखना रहै तऽ हम कुल्हा फूकि दैतियै। आ खेतै गरम गरम चीज भकुआले, ओहिना होइ छै। बाप रे बाप, बचि गेलियो। देलको ने मैं गरम गरम नहीं ने कमी केलको मैं हमर। नहीं, गरम गरम देलन सब चीज। हाँ, गरमे गरमे। चलू ने हे, गर्मी में उत्पादन धिया पुता बढ़िया होइ छै। हाँ ये। अपन छोड़ा जन्मै के माता चार डेग चलऽ लगतै, टेंशन ले ली ना। हाँ हाँ हाँ। महग दाम तड़वा छोड़ा है तो मैं कोने मिलू? मा ओ ओने ओने मिला? हाँ हाँ। मेरा गे हाँ, ई दुनू में तारी बेटा तब हमरा पछाड़िए पड़ि गेल है। ओती ओहिसँ पहिने सोटाक दबर मारि लै छियै। मरिए दीदी, की करै छियै ये? कहाँ देखू। ई नहि कुछो। कहाँ देखू, देखू देखू मरिए, ई बीड़ी है गई माय सब। मरिए, की करै छियै ये? अपने जान के अपने हत्या करै छियै। सुनू ना, सुनू ना। कथी? बेटी पियू ना। मरिए, ओ अथी कथी कही के हमरा ना कहलकै गरम गरम खाइ पिए ला, तऽ ई गरम होइ है, एहिमे आगि रहै ना आ धुआं जे जाइ ने पेट में तऽ धिया जे बौआ है ना गरम रहतै अंदर में गरम। ये अहाँ गरम कथी कहलक खाइ ले? माछ मछली अंडा उ सब गरम होइए तब ओ पीते है। ओ बच्चाके जाके निमोनिया भऽ जायत। अहाँ केहन पागल आदमी छियै ये? आ बुढ़िया कतऽ गेल हौ? देखिए तऽ नहि पियू ना, बच्चाके निमोनिया भऽ जायत। जाइ छी हम बुढ़ियाके बजाबै लए। अहूँ पी लू कनि। हम नहि पियब, हम नहि पियब। कहाँ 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 खाके देखिए, कहाँ केहन स्वाद अहाँके लगैए कहू तऽ। पहिने अहाँ बच्चाके जाके मन खराब हैत। कहाँ देखिए, कहाँ देखिए। बढ़िया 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 स्वाद नहीं है। दीदी बा अहाँके मङ्गनी बच्चाके निमोनिया भऽ जायत। बाप रे बाप, माथा घूमऽ लगल। अहाँ केना कोइ दोकानसँ सोटै छियै? अङ्गनामे कोइ नहि है। नहीं ये बुढ़िया है अंडे के लिए। अहाँ बड़ी पागल आदमी छियै। अंडा होइ छै गरम, माछ मछली छै, ई सब खाउ जे बच्चाके विटामिन हैत, बढ़िआँ रहत, स्वस्थ रहत बच्चा। आ ओ जे पियै छै तऽ होगले कफ भऽ जायत, निमोनिया। हँ, कते दबाइ करबै बच्चाके? ये लात मारी। हाँ, तऽ ओ बीड़ी पी लियै, ओकर धुइयाँ लगल तऽ बच्चा छटपटाइए। नहि पियैके चाही ने? नहि पियैके चाही अहाँके, ई बहुत खराबी करत अहाँके। हे, हम जाइ छी, मने हमहूँ फँसि जायब अहाँके सौंसे बड़ी न दिन। हम जाइ छी, हम अपन अङ्गना। ई तऽ मूडे के देलकै खराब कऽ के, मूड ऑफ कऽ देलकै। कते निमन से दुखी छलियै, पिया जाइ तऽ कथी करू हम? मले तऽ होइ, लेकिन हे, सही बात कहलकै ओ दीदी की, लेकिन नहि पियैके चाही ने, शरीरमे ऑक्सीजन चाही। हँ, ऑक्सीजन जे लै हइ ने तऽ कहै छलै हमर माँ जे बच्चा जच्चा बच्चा दुनू स्वस्थ रहै। आ ई बीड़ी जे धुआँ जे होइ ने, एहिमे बड़ा खराबी होइ हइ, दम्मा पकड़े, टीबी पकड़े, ठैसी पकड़े। आ ई टुनुआ मुनुआके जे हम जे जते चीज खबै तऽ सब इहो खाइत होतै ने ये, तऽ ताहि दुआरे नहि पियैके चाही। ताहि दुआरे स्मोकिंग नहि करैके चाही, दारू नहि पियैके चाही है ने ये। हम पियै छलियै, लेकिन हम ने नहि बुझै छलियै, ताहि दुआरे पी लेलियै। लेकिन ओ दीदी टाइम पर आबिके आँखि खोलि देलकै ने ये। हम तऽ आब नहि पीबीके दीदीके। दीदी, आइसँ तऽ हम दूध, दही, माछ, मांस खूब से विटामिन, खूब से आयरन, खूब से कैल्सियम खबै आ अपना बौआके गोर गोर पैदा होइ लागिन दूध, केसर, केला खबै। आ ई करिकबा, ई करिकबा भऽ जेतै ने ये, आ दम्मा पकड़ि रोगा टेटा बुआ भऽ जेतै ने ये। हम जाइ छियै, दूध दही खबै मस्तमे। अब हमर बौआ, तहूँ सब आबि ने ये छठियारके भोज खाइ लए।